भेल गे मैं? भरि दिना तू घर में रह आ अहिना जे छै से जूता मोजा लगा ले आ चलि जो बाहर जो। लगै छै जे कते बड़ा जे छै से सेठ के बेटा भऽ गेलै हन तू। कथी भेलै तोरा? फैशनो कथी करी तऽ भेलै? फैशनो करै से तोरा जलन कहलियो जे देखी गाँव वाली आर के सबके बाड़ी में कोबी रोपा गेलै, अपने बाड़ी में एते का घास जनमल छै। जो तम ग हम पेठिया से कोबी के बिच्ची नहीं आबै छी। हम नहि जेबो, हमरा बुते नहि होतौ। की बाजि रहल छी रे? हे भगवान, जकरा घर में जुआन गो बेटा रहते से माय जेते बाड़ी तो मैले आ तोरा आइ से तक देखलियन कहियो कोदारी पारे त खुरपी चलबे त हंसुआ चलबे? तो कुछ नहीं तो तोरा से हमरा से कुछो नहीं होतो। अखनी एना करे छै किछु दिन में शादी विवाह होतो तो सब दुनू प्राणी के कमा के हमही खिबैत रहबौ। हैं हम सब कुछो नहीं जाने छी, की बुझली? माय जाइ छी हम एगो दोस्त से भेंट करे ले आ भेंट क के हम आबै। दोस्त आइ सब घर से कतौ नहीं जाइ छै। ई बेल्ट सब खोल, जूता सब खोल आ शर्ट पैंट जल्दी खोल के आ रह जो घर में नहीं हो छौ तो। ये तू पागल हो गेली, बता हो गेली। हम सही घर में छी। हम कथी करबै बैठ के गे? एको बेर आर गाली तऽ मार चाटा से मुंह लाल कऽ देबो। बड़का आबे मार चाटा से मुंह लाल। हम ओकरा बिना रहिए नहीं सकै छियै। तू कतबो घर में बंद कऽ के रखबी ना तऽ फाटक तोड़ि के हम निकलि जेबो। जो तू गेलियो नी, हम चलै छियै नी। जाइ छियै एकरा सुखै लए धऽ दै छियै। धूप उगल छै, गैस सठि गेल छै, कथी पर खाना बनेबै? हो कच्चे काँचे छै चिपरी। आ गै, कतऽ विदा भऽ गेलही? सुन ना। की कहना? आबै छियो ललिया लग से कनि। कथी छै ललिया लगमे हुरिया करल? हरदम ललिया लगमे जाइ छी। आबै छियो ने, एगो गुलदस्ता ओ बनबै छलै, ओहिमे ओकरा फुदना लगबै के छै कनि। फुदना लगबै लए पर पढ़ै लिखै छी, फुदना काम देतौ तोरा हरदम? पढ़े के उठलियै कि तोरा पढ़े के देखाइ छौ नहीं ने? आबै छियो तोरा। हमरा नहि देखाइ दै छै। आबै देखी केना छोरी भागि गेलै से। केना कऽ रहतै नहि रहतै हमरा किछु नहि फुरैया। केना कऽ एकर जिंदगी कटतै? कखनो एकरा घर अङ्गनामे नहि मोन लगै छै। गमझुक्कू जकाँ अबै छै आ भागि जाइ छै। हमरा तऽ किछु नहि फुराइया। बेटी धन छियै, दिमाग नहि हमरा काज करैया। चिपड़ी तखनसँ धयल छलै आ सेहो नहि पसार लगै। प्यार करो तो फिर इजहार करो, कहीं ना फिर देर हो जाए। देखी ना मंगला कहीं के ना के फिर देर। मंगला की हाल है रे? बाप रे बाप, ठीक है, अपन बता। अपनो ठीक है कन। की रे, आजकल तऽ बड़ा घमंड में रहे छै, हिटिंग पिटिंग में रहे छै, बातो ना अरे करे छै। घमंड के कोन बात है, बस टाइम नहीं रहे है तैं दुआरे ना भेंट मुलाकात अरे करै यार, कम से कम हमरो सबके तो बता दे। छी। तोरा आर के कथी बतैयो? कथी बता दे रे? हाँ? बता दे। कथी करै छी जे हम तोरा बतैयो? पागल दिमाग के। तब और सब बता, ठीक छै? हाँ, हम ठीक छै, अपन बता। अपनो ठीक है। कन लेट भऽ रहलै, कन जा जाय के है कन। कहाँ? हमहूँ चलियौ एक जगह की? जाय के। तू कथी करे जेबही घूमे? किया रे? जाइ दोस्त छै के कने भेंट करे ला एगो दोस्त से, बुझली? की? टाइम भऽ गेला, लेट भऽ जेतै फेर गुस्सा जेतै। फोन करिए देखी, तऽ। एगो आई हम सब दोसे नहीं छी जे जे दोस्त से मिले ला। आर एगो पर्सनल दोस्त है, खास दोस्त आबै छै की। जो जो बुझ गेलियै, ठीक बुझ ठीक, गेलियै। चल। चल। अरे यार रुक ना यार, उ शनिचरी ने, शनिचरी। हाँ, शनिचरी है तऽ की है? ओकरे से चक्कर चले है एकरा। की बोल रही तू? हाँ रे, हम तो कितने बार देखलिए हन। शनिचरी से मंगला के चक्कर चलै छै? हाँ रे, तै दुआरे बनि ठेल के गेलो हन। आइ झूठ बोले छल आबै छै दोस्त से मिलके। रे एकरा हम सब चीज जाने जे तेला बेला। ये तू पागल छै? शनिचरी हमरा छोड़ के दोसरा से केकरो से कह न सकै छै, हम तोरा दिल खोल के कहै छियौ। जो यार, तोरा से शनिचरी करे जेना ओकरा बाँहि में बाँहि डाल केना के बात करे उ तोरा से करतौ रे। उ दुनू के बुझे नहीं चाहिए, की कहियो यार। चल तू कहिया खा कोइ देखले? तू कहिया देखले? तू कहिया देखले? अरे यार, कितने दिन काल्हो देखलिए, परसुओ देखलिए आ अभी आधा घंटा पहले ओकरे देखलिए छल। इधर एलो हन आ फिर जाय हो ओकरे से मिल के। ठीक छै तऽ कोनो बात ना दोस्त, ठीक है, तू चल। ए, हम सुन। हाँ। सुन ना, चल जो जो चल, ठीक। चल, जो जो जो। अरे के शनिचरी, ये रुक रुक, बुझत छियौ तू कहाँ चल रहल है से? जो ना, खूब जो ना। तोरा केना करे पता छौ? ये हमरा कैला करे फर्स्ट है। कहाँ तू चल रहल छै हमरा सब मालूम है, कहाँ चल रहल छै। मालूम होगा की कलब? मालूम होगा की कहलबै? हाँ? गे कदरे में हाथ नहीं लगा सकै छी। तू हमरा ना पहचान ले हम केहन छियै। तोरा तऽ खूब पहचानै छी, तू केहन छी। जे छौड़ी सबके जाल में फंसा फंसा कऽ सबके जिंदगी बर्बाद करै छी, और केहन छी? जाल में फंसा फंसा के कि हमरा जे जाल में फंस जाइ छै ने ओकरा बढ़िया से मोझराइयो दै छियै। चुप ना, की बात छौ से कह। तू किला रोकली हमरा? चिचिया छी कले ठोट फाड़ फाड़ के। किया रोकलियो? एहि ला रोकलियो। हाँ। तू की करै छी सब हमरा ड्रामा पता हो। तऽ पता कऽ के तू की कर लेबही? की कऽ लेबै? तू ई बता, तू तोरा से हम ना प्यार करै छौ गे? कह ना, करै छौ कि ना करै छौ? ये कोन चीज के कमी हमरा में दिखाई देलको? तू की कर छी नहि कर छी हम नहि जानै छी, लेकिन हम तोरा से प्यार नहि करै छी। की कहलै तू? हम तोरा से प्यार नहि करै छियो। हमरा से प्यार ना करबही? तू हमरा पहचान लही ना, पूरा गांव हमरा से देख मालूम हो, एको गो छोरी है बगैर हमरा बगैर छुटलै ना, आ तू हमरा से प्यार ना करबही? नहीं, कभी नहीं। से तो पता चल जतौ। पता तो की चली? देख लिए ना, हमरो नाम नहीं लुखा छौरा, देख लिए। सुनै छी रे? की कहै छलौ हँ? कुछ नहीं, उछरा ओना देख, जब देखतो ना हमरा त लड़ऽ लगतो हरदम। देखू छोरा ने लफुआ छी, भर गांव के लोग ओकरा जानै छै नीक जकाँ। ई छोरा कहै छै कि तू हमरा से प्यार कर ना, बुझी त गे ओ बहन पता से हम कहले प्यार करबे। एहि सब फेरा में नहीं पड़िए तो ठीक छौ, आ बच के रहिए ओकरा से। इमहर कतऽ जाइ छै? जाइ छै लेकिन ई गाँव वाली काकी लगे। ठीक छौ, जो हम दोकान पर जाइ छी, सलाई खत्म भऽ गेलै, माय कहलकै लऽ के आबै लए। अच्छा अच्छा ठीक छै, जो जाइ छियै, हम लेट भऽ जेतै ने घुरबै पर। ओकरा सबके फेरा में नहीं रहिए। नहीं नहीं, ओहि हरामी सबके पल्ला में हम पड़े वाला छी। देखै ने 3 नंबर के दोगला छी। ओकरा के नहीं जानै छै, गाँव के अगल बगल के गाँव के लोग चाँय चाँय भऽ गेल छी ओकरा चाल से। कोनो लड़की के जिंदगी छोड़ने छी? वएह ने हम कहै छियै, जकरा दबोचै छी जकर जिंदगी तारे पार कऽ दै छी। ठीक छै लाली, जो ना जाइ छियै, हम काकी चलि जेतै के। टाइम दऽ दे, लेट कऽ दे। आबि गेलही? बाप रे, तोरा बिना तऽ हमरा एको रत्ती मोने नहि लागैत रहै हौ। तू जब तक नहि आबैत रहै छी तब तक मोन हमर केना दुन करैत रहै हौ। ना किया उदास छी? बोले कथी लए छी कुछो? नहि। बोल ना, की भेलो? कोई कुछ कहलको? मैं तोहर मारलको? हाँ, कोई कुछ कहलको? देखी ना, आबै छलियौ ने तोरा से मिले ले हम। हाँ। तो छोरा नहीं छौ कर लठवा तोर दोस्त उजरा शर्ट वाला। अच्छा वो छोरा? लठवा। हाँ। वो छोरा हमरा रास्ता में घेर का कहै छलै गे छोरी तो की की कर छी से सब हमरा पता छै, बुझली? लेकिन तोरा से हम प्यार करै छियौ हम, आ तोरा पता छौ ने जे लड़की के हम चाहले छी ओकरा छोड़ै नहि छी, से तू जे जाइ छी ओकरा से मिले ला ने सब हमरा मालूम छै। ओ तऽ ललिया आबि गेलै असरमे ने, तब छोड़े चलि गेलै, डिनर पकड़ि कऽ हमरा ऐंठि देलकै। सार के एते मजाल जे हमरा माल पर उ नजर देलको हन, ऊपर से तोरा हाथ उथ पकड़लको। हाँ। देख लही, तू चिंता नहीं कर, हमरा रहते हुए ने तोरा बाल भी बांका नहीं भऽ सकी। तू टेंशन नहीं, ई सब टेंशन तू हटा अपना दिमाग से। उ सार के हम मिलते रहते के बाद ओकरा हम सबक सीखेबै। तो बुझी प्यार केकरो एक सन होइ छै, ई दिल कोनो अथी नहीं ने छै प्रसादी भगवान के जे सबके बाँटि दिए। हैं ओ अरे बम की पोता के करबिही? मुँह ना गाँव- कान छै आ कहै छै कि जे हम तोरा से प्यार कर छी, हम सातो जन्म में ओकरा हम अपना सकै छी, ओकरा से हम प्यार कर सकै छी। गाँव में 2-4 टा कुत्ता उचक्का सब होबे करे है, बुझली? जब ये बुझतो ना कि कोनो लड़का कोनो लड़की से प्यार करे तो ओकरा पीछे कुत्ता के तरह पीछे लागल जेतो कि हमरो से प्यार करे। लेकिन तू अगर सच्चा प्यार करी हमरा से तो ओकरा तरफ थोड़ी आँख उठा के देख सकै छी। हम तोरे से सच्चा प्यार करै छी, समझली? कभी भी कोई कितनो कोशिश कर लेते ने हम तोरा से अलग नहीं भऽ सकै छी, और ना ही हम केकरो प्यार के स्वीकार कर सकै छी। नहीं ना, तैं दुआरे दुनू गोटा प्यार हमेशा कर कर, दुनू गोटा के प्यार अमर रहते। हम ऐसे करेंगे प्यार, हम ऐसे करेंगे प्यार कि दुनिया याद करे। हम जिए मरेंगे यार, हम जिए मरेंगे साथ कि दुनिया याद करे। हम जिए मरेंगे यार कि दुनिया याद करे। सही बात। अरे साथ जीवे साथ मरबे की, जन्म जन्म के साथ रह के कसम खेने छी, हमरा तोरा से कोई नहीं अलग कर सके, पता हो? जानै छी सच में तखन से हमरा न रह रह के टेंशन होइ छौ हराम के चक्कर में, आइ हमर पूरा मूड ऑफ कर देलको। तू टेंशन नहीं ले, ओकर सबक हम जरूर सिखेबै, बुझलिही? ओकरा सबक हम सिखा के रहबै, तू टेंशन मत ले। सुन की? तोरा ना देखै छियौ ने हमरा दिल में हलचल समझ जाइ छौ। हाँ। कते सपना संजोगि कऽ हम आबि रहल छलियै जे आइ जेबै तऽ तोरा साथे मिलबै तऽ आइ तोरा ई चीज सरप्राइज देबौ ओ चीज देबौ। बहुत मनमे आशा उम्मीद लऽ कऽ आयल छलियै, लेकिन सब हरामी ने हमरा। सुन ना, जब इंसान के मूड खराब भऽ जाइ है तऽ मूड खराब में कुछ नहीं करे के चाही, जोर जबरदस्ती नहीं करे के चाही। ताहि दुआरे काल्हि खुना भेंट करिहे, मूड बनल रहतौ तऽ अच्छा से करबै, ताकि तोरो भी दिक्कत ना होतो, हमरो भी दिक्कत नहीं होतो। की ठीक हो जो? लेकिन अयबे टा करिहे। अइबो काल्हि खुना, जरूर अयबै इहे पर की इहे समय। ठीक ठीक। आ देर न लगै है? नहीं जेना देर आज लगेबै। पहलिए चलि एली, नहि तू पहिले चलि। ठीक ठीक, बाय बाय। अरे सैचरी के किया छली रास्ता में? तोरा के कहलकौ रे? के कहलके? सैचरी कहलके और के कहलके? कि हम की लगल छौ? की छेड़े वाला लगल छौ तोरा की? की लगै छै ने, तू ओकरा पर नजर उठाना छोड़ दे जे कह देलियो हन। देख, कालर मत पकड़, ऐरू गोरी ना समझ हमरा। अरे गुरु कथी? तोरा तोरा पता हो ने कि सैचरी हमर है हमर, आ वो हमरा सिवा केकरो पर नजर उठा के नहीं ताक सके। आ तू की समझै छी कि ओकरा हम पटा लू? हाँ, ओकरा बस में कऽ लू? आइंदा अगर कुछो सुनि गेलियो तो सोचली तो ऐसा दशा करबो न जे फेर कोई हाथ कालर छोड़, कोई अथी करतू। कलर केहन छोड़। केहन के देखलिया, तू हियां हीरो देखा। जादे मुने हमरा से सार अखने चाप के मार देबो सार। हमरा माल पर एक बेर नजर उठा के देख रहता खत्म में कऽ देबो सार, दुनिया से उठा देबो सीधे। तोरा पता नहीं केकर माल है सैचरी, हमरा माल पर सार तू नजर दे उठेबे? रे भाई मंगला, ये कतऽ झगड़ा करै छी दुनू रे? ई सार के समझाता, एकरा दोष हम समझै छलियै से हमरा माल पर गलत नजर से देखैया। बताइ तऽ एको दिशा के एहसान भेलै कि हमरो? तोरो पता हो कि और सच्ची हमर माल है। अरे हम जाने छै, जाने समझै छियै, बुझलियै कि नहि? सुन, झगड़ा उगड़ा नहीं कर आपस में झगड़ा, बुझलै कि नहीं? झगड़ा कथी करबे, एकरा समझा लेही। अरे एकरा हम सार के हम समझा दै चीर के रख छियै। देबै रोड बीच चौराहा पर, सार के आग लगा के हम मारि देबै। अरे यार, झगड़ा नहीं कर आपस में, बुझलियै कि नहीं? एकरा हम समझा दै छियै, तू जो जे काम छै एला हाँ ओ काम कर जो, बुझलियै? ठीक हो, तोरे पर हम रहि जाइ छियौ। आइंदा अगर शिकायत सुनि तो सोची सार के हम खैर नहीं रहतू। छोटका रहले तो छोड़ देली, तो सर के उठा के न हम यहाँ बाजार देती रह तो फिर हम न। अरे यार, अब भी गुस्सा करे से कोई फायदा नहीं, बुझली ना? अब भी गुस्सा करे से कोई फायदा नहीं है। एक काम कर, तू जो हम अपन घर जाइ छियौ आ तोरा हम फोन करबो, आ फोन पे सब प्लानिंग कऽ के तब सार से बदला चुकाबो। हमरो मन में बहुत भड़ास निकाले के ओकरा से की कह यार, मने मने तो हमरा तो मन कर की कर नहीं कह दी सार मोटका के। ठीक हो ना? ठीक है। जो ठीक है, जो। तोरा पीछे हम लागल छी। बड़ी मुश्किल से तू हाथ दे रहा। छोड़ ले। कथी छोड़? कमीना, छोड़ ना रे। नहीं, यह तो मौका है। कह दलियो है, छोड़ हमरा। नहीं, नहीं छोड़बो। केना नहीं छोड़बी? आज तो छोड़। तोरा हम देखो हम। नहीं, छोड़। सब बदला चुक गेल। जिंदा रहत ना तो सबके गांव में कह देत, हमारा इज्जत के फलूदा कर देत। त्यान दुआरे एकरा खत्म कर देत। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। ये ये तो शनिचरी छे। बाप रे, शनिचरी ये, शनिचरी ये, तोरा की भेलौ? ये के बजबो नहीं करे छे कि मैं के क्या। शनिचरी, जाइ छी एकरा माय के कह कि की भऽ गेलै, कते नीक चली अछि अंगना में काज देखै। ये मैं, अरे बाप रे, की भेलै? ये काकी ये जुलुम भऽ गेल की भेलै जुलुम भऽ गेल अहाँके बेटी मरल जकाँ पड़ल है यार हां कतऽ ये नहीं चलू ने चलू तऽ चलू चलू ये ये भागे भागे है ये सानी छी ये उठ न गई सानी के की भऽ गेल लखै देखी के है ये मैं गई मैं काकी काकी ये मैं चल गई सास होता सुने छले है गे मैं काकी एना करू तऽ गे एना करू गे सानी चिड़ी गे ये जोर से मारी सानी चिड़ी कहाँ बाजे है हमर बेटिया गे गे मैं गे मैं ये कोनो गाड़ी वाला के फोन करियो नहीं है गे सानी चिड़ी गे सानी चिड़ी गे की भऽ गेल गे मैं गे रे बाप रे बाप गे ई तऽ सानी चिड़ी छै की भेलै ए सानी चिड़ी चलैया तऽ चलै रे बाप रे बाप गे बोल न गे सोच रही की हो गेलै की भऽ गेलै और खराब भेल छै गे ताक न गे कुछो पानी तानियो नहीं है की की भेलो ये कथी कुछो काटि आर लेलकै की की भेलो गे तोरा कोन हमरा गे मैं छियो हम गे हेलो ये की भेलै जे नहि जीवन की भेलो बाप रे बाप। की भेलो कोना हमरा कथी सब भेलै रे? पता है हमरा सब पता है की भेलै हन। सब सारे करे क्या करिश्मा है यह सारे एकरा साथ गलत केने होते बुझलिए एक दिन हमरा बुझी ना ई एक दिन पागल छै तू यार तू ही केल ये हाथ एगो हिया पक्का नहीं छल रास्ता पे गली में ये सारे एकरा साथ गलत केने होते ई एकरा साथ गलत ई एकरा साथ गलत केने होते। इहे सारे एकरा साथ गलत केने होते सुन ना एकरा बात दियो की भेलो के तोहर एहन दुश्मन छलो की केलको से कह हम ओने से जाइ छलियै कहलियै जाइ छियै ललियाके भेंट करै लए ओने से बेचना छौड़ा अइलो बेचना बेचना के छियै यौ अरे वाह सुनो ना हमरो बलात्कार कर लेलक ये मैं गई बाप। अरे बाप रे बाप सारा दुआ मचरुआ कत्ता गेलै यौ टाटी सार घुन्ना तरकत्ता बजाओ ना टाटी वाला के कत्ता घर दुआर छै से ओकरा माय बहिन नहि छलै बदर खसोना के हमर बेटी देखाई देलकै कैला के बाद हमरा दुपट्टे से कंठ चाप के मारे के कोशिश केलको ओकर बाप के कमाई खाइ छलै मचरुआ के पहिने एकरा घर लऽ चलू ने तकरा बाद सुनो। भऽ सकै छै एकरा सार घर के लऽ बेटा चलू के छोड़बै आ नहि ओहिके बाद जे छै से दूगो समाज के बैठा कऽ हमरा जे छै से ओना नहि छोड़े सकै उठ छी तऽ बेटी आ गलती अहाँके भऽ जे गेलो। छै से बेटी के तोरा पर हम साथे शक घटना केलियो केलक। लेकिन सार तो एक नंबर के छिना निकलो सार घुन्ना तरकत्ता सार उल्ली बड़ा अहाँ के तो छोड़बै नहि फेचना बचना के चलू लऽ चलू देखियौ तऽ आ अहाँके बेटी के साथ एते बड़ा घटना केलक हन एना ही छोड़ देबै तऽ काल्हि ककरो बेचे से माय बहिन के साथे रहै करतै हम की करू नहि करू दीदी हमरा चल। दिमाग नहि काज चाचा एकरा लऽ करैया के एकरा लऽ के चलू सार के बेटा खाली मिले दियो तकर बाद ओकरो नहि हेतै सार फांसी लगा के मार देब चल।